एक बात कहू, अहाँ जे छोड़ि कऽ गेलियै हँ, हँ भायके बात कऽ रहल छी, आओर ककर करब? अहीँके सोहदराके। हँ तऽ नहि नीक लागै छै घरक खाना। हरदम कहै जाइ छै हमरा ई दे, ई दे, माछ बना कऽ दिअ, मासु बना कऽ दिअ। हम कतऽसँ देबै? अहाँ मनी ऑर्डर कऽ दै छियै ओतऽसँ 50-50 हजार रुपैआ। हँ यौ, तऽ किया नहि दैतियै? पैसा भेजतियै तखन। पैसा भेजू ने, हमरा कोन यऽ, हमरो नीके लागत भौजी। खर्चा करैमे। चलू ठीक छै, बादमे बात करै छी। कहले 200 रुपया लाओ ना, माछ लागे। आँ? मेरा काका में मराए है पोखरी हम तऽ अखने कहिते छलियै, बुझलहुँ? अखने कहिते छलियै। ताजा ताजा माछ लागे। ताजा ताजा माछ मरै छै बुझल ने? लऽ लिअ भरि दिन नहिरे काका ओहिठाम रहै छै ओगरमे। तब फेर हँ, तऽ माछो नहि उधारिये दऽ मिल सकैए? जाएगा। पैसा देबै तब ने लेबै। पैसा हमरा पास रहत तखन हम देब अहाँके। कले से लेके आबै छै घर। पैसा फड़ै छै? हँ, पैसा देब अहाँके। एनाहिते घरक खाना नहि नीक लागैए आ माछ मुर्गा पर अहाँके ज्यादा ध्यान जाइत रहैए। तऽ कोन हम बुझलहुँ ने? बर्बाद करै छी? आँय? बर्बाद करै दियौ ने छी। पैसा। हँ तऽ लोक कखन खाइ छै माछ मुर्गा? जखन जे मोन होइ छै से पता यऽ ने? हँ। आँय, कथी जखन लए लोक एना अपने बोलै छियै? हँ तऽ जखन लोक अपने कमाइ छै ने, अपने कमाइ खटाइ छै, तखन जे मोन होइ छै से खाइ छै। आ दोसरके कमाइ पर जे 72 हाथ जी जे निकालै छै से नहि निकालू, जीके समेट कऽ राखू। माने अहाँ लेल माछ लेल पैसा मांगलू तऽ 10 रंग के पत्तू तऽ दे लगली। आँय? हमरा पासमे रहत माछ तखन? हमर खाना भैया बनि देल गेल होते, यऽ। भेजने होते, दू ना ओहिमे से। भैया अहीं लेल भेजलकै? हमर खाना बनि गेल यऽ। हँ, हमर खाना हमरा नहि लागे की अच्छा हम दालि करब? भात चोखा, खाली डेली दालि भात सब्जी, दालि भात तऽ चोखा। की खायब? हँ, आ की हमरा माछ खायब? खायके मोन है, हमरा दिअ पैसा। नहि यऽ हमरा पास लाबै छी। पैसा। पोखरी मराइ है ना। अहाँके माछ खायके मोन यऽ तऽ अहीँके मोन नहि भऽ जेतै? पोखरिमे तऽ सब दिन माछ मराइ छै। अहाँ जे जे कहबै से हेतै? आजकल एना केला करे लगलियै भाई? करऽ नहि आँय? लागब अहाँके छिच्छा। भैया माने भैया पैसा नहि दै है? आँय? भैया पैसा कथी लेल दै छै? जो मौगी ले आ उड़ा आ जकरा रखने छी तऽ तकर हम नहि हम कहै छी दीदी कि अहाँके पैसे उड़ाबै लेल सएह कहियो तऽ। कहियो मांगै छी कि सब दिन मांगै छी? आँय? कहियो कहियो की मांगब अहाँ? लोकके भेलै 2 महीना 4 महीनामे एक दिन लोक माछ खेतै। आ ई अहाँ कहलियै तऽ रोज रोज अहाँके घरक खाना नहि नीक माने लागैए? हम रोज रोज अहाँके मांगै जी छी? खाली भरछैत हफ्ते में मांगै छी कि रहैए। रोज रोज मांगै छी? हफ्तेमे मांगै छी आओर की करै छी? हमरा पास नहि यऽ पैसा तैसा। जे टाइम बुझलहुँ? हमर माय बाप जिंदा छलै तऽ रोज खाइ छलियै। माय बापके कथी लए खा गेल? नहि खैतौ माय बापके तहन रोज नहि खैतौ। हम खा गेलियै। हँ? अहाँ सबके तऽ ताना से तें ने। अथी मरलै। हँ, हमही खा गेलियै, हमही खा गेलियै, अहूँके खा जायब, बुझलहुँ? अहाँके माय बापके तऽ खाइए गेलहुँ, अहूँके नहि खा देबै जायब। पैसा? पैसा रहत तखन हम देब। आ ज्यादा दिमाग नहि खराब करू से कहि देलहुँ भोरे भोर, बुझलहुँ? हम 12 नहि बजलै हँ, अहाँके माछ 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 हुअ लागल। हमर खाना फेकायत नहि घरक जे खाना बनेलियै पे से? खाय हम नहि खायब अहाँके खाना। नहि खाउ, नहि खाउ तो नहि खायब। तोरा पहिले कहि देल करू तऽ हम नहि बना कऽ देब। हम अहाँके नौकर थोड़े ने छी जे तऽ बना कऽ अहाँके देब। कहलहुँ हम अभिये ने देख के हँ? पोखरी में मछली मराइ छलै तऽ अयलहुँ पहिले। हँ तऽ नहि तऽ रोज मराइ छै। जाउ ने, कमा लिअ गे ने आ तकर बाद खा लिअ। हँ तऽ कमेतू तऽ अहाँ से मांगिए नहि अयतू। सएह तऽ किया कमायब? पेट भरिते यऽ, जे मोन होइए से खाइते छी, जे मोन होइए से पहिरते छी, तऽ कमायब किया यौ? हँ, कमायब किया से कहू ने। कमायब अच्छा कमायब। बैसारीमे अहाँके होइते यऽ सब चीज, जकरा सब हँ तऽ चीज दाम पूरा नहि हेतै देबै तऽ हमहूँ सोचि बैसारीमे। लै छियै, नहि खायब अहाँके आब खाना। नहि तऽ खायब? बहुत नहि देख खायब तऽ हम हँ, देबो अपने नहि जोगाड़ करब कऽ बना लेबै। कऽ, देबो नहि करब। जँ कऽ लिअ जोगाड़ कऽ लेब।